मेरी मुमताज बनेगी। तू ही तो जाने मन मेरी मुमताज बनेगी। यौ, कते- लाजो। हँ यौ, बोलू ने। हम चाहै छी कि जे छुपि छुपि कऽ दुनू आदमी कहिया तक मिलबै आँय? हम चाहै छी कि दुनू आदमी शादी कऽ कऽ आ चट दही सोहाग राति मना दियै आ धिया पुता के आविष्कार कऽ दियै, बुझलहुँ? तऽ किया ने शादी करै छी अहाँ तऽ? आँय? शादी किया नहि करै छी तऽ? तऽ हम अपना बाबूके कहै छै, लेकिन बाबू हमरा डाँटि दै है, कहै है कि अखन तक तोहर उमर ठीकसँ नहि पुरलौ हन, मोछ के पम्ही नहि चललौ हन। हे यौ, हम तऽ जब भी शादी करबै ने, अहें से करब। तऽ हम अहें हमर दुल्हा बनबै। अरे, तऽ हमहूँ तऽ उएह कहि रहलियै हन की? कि दुनिया इधर से उधर हो जाएगी, सूरज जो है उधर से उगना बंद कर देगी, लेकिन मैं आपको जो है वचन देती हूँ कि हम जो है तोरे से शादी करेगा। हाँ। हमहूँ अहाँ से बचिन वचन दै छी ने कि हम अहीं से करब। तऽ कहिया होतै से कहियौ आँय? देखियौ, हमरा से पूछे कहिया होतै, माय बाबू सब जानते छियै हमर केहन छै से। कहिया से दुनू आदमी के जे अथी भऽ रहलै हन आँय, प्यार मोहब्बत के बात, आब शादी के बात कहिया शुरू होतै से पर विचार अहाँ पूरा नहि कऽ रहली हन। हे यौ, एते जोर जोर से नहि बजियौ, केओ जे सुनि जेतै तऽ बवाल भऽ जेतै। के सुनतै? एते एते नुका आँय? के एलहुँ मिलै के लए सुनतै? हम। उएह दुआरे तऽ हम बाधमे एलियनि जे लोक हमरा देखै नहि। वन झाड़मे के देखतै आँय? कोनो ठीक है, वने झाड़मे नुकायल होतै कहीं तऽ आगि लेस देतै, से नहि बुझै छियै। अरे, जलता है जमाना तो जलने दो, हमको तो प्यार अभी करने दो। जलता है जमाना तो जलने दो, हमको तो प्यार अभी करने दो, हमको तो प्यार अभी करने दो। लाजो, लाजो। हँ, बाजू ने। I love you. I love you too. I love you. I love you too. सच बतैयौ लाजो। कथी? अगर तू हमरा नहि मिलबीही तऽ हम हेहरू भऽ कऽ मरि जायब। आइयो। मूसा के दबाइ खा कऽ मरि जायब। है तऽ हम अहेंके ने मिलब, ककरा मिलबै हम? हँ, तऽ एहि वचन पर तू अटल रही है, बुझली कि नहि? कियाकि हमरा से प्यार करै छी तऽ बियाहो हमरे से करे पड़तौ। कोनो तेसरा आदमी से करबे तऽ फेन देखियन, हम डबरा में कूदि कऽ, बुझली कि नहि, आ हम मरि जेबै। हे यौ, हम अहाँसँ केना शादी करब यौ? हम्म? हम अहाँसँ शादी केना करब? शादी केना करबै? हँ। अरे, दुनू आदमी भागि कऽ जेबै मंदिर में, बुझलियै? हँ। मंदिर में जेबै आ चट दही जे भगवान के साक्षी मान कऽ आ यहाँ के मांग में सिनूर कऽ देबै, माला हमरा यहाँ पहिरा देबै, यहाँ के हम पहिरा देब, बस बियाह भऽ जेतै। ओते मंगलो सूत्र पहिरा पहिरा देबै यहाँ के मंगलसूत्र। हँ, ठीके कहलहुँ अहाँ, ई बात ठीके कहलहुँ। घर पर तऽ नहि कऽ सकै। हैं, सुनलहुँ हन कि अहाँके शादी लागल है। हँ, इहे बात हम बाजे हो वाला छलहुँ अखन कि हमर शादी लागि गेल छै। शादी होइ से पहिले दुनू आदमी फिरार भऽ जाउ, बुझलहुँ कि नहि? हँ। हैं? चल, कनी खोज खबर चुना भाई के कऽ लै छी। हाँ, चुनाव भाई यौ से। चुना भाई छी यौ। ए चुनालाल भाई। हाँ, मनसुखा रे। हाँ। की हाल की बात है समाचार? रे? हाँ, ठीक है। केना चल रहा? अरे चललो, कल जाइ छी, चुना भाई के बियाह बुझाय ठीक भऽ गेलैया। हाँ। हाँ हाँ समाचार हाँ भैया, हाँ। पूछलियै। सही बात सुनला कन। कनिया आर देखलियै कि नहि? ए, हमर बाबू तऽ देख के ले। बाबू देख कऽ एलो? हाँ, हम चचा गेल छल। हाँ, हम मोबाइल में फोटो देखले, बड़ सुंदर है जे बात है, बड़ सुंदर है। रे बुड़बक, नहि तन फोटो देख। आय हो, तऽ तू तऽ गेल छला खूब। तें ने हाँ, तू कहलियौ। बिसरि गेल हक। अरे, बिसरि नहि गेलियै, फोटो देखलासँ नहि ने हेतै, पता लगा लेबही ने। जीवनक सवाल नहि छौ जे केहन कनिया छै, की छै, आँय? तोहर तऽ कहै देख के के आयल मतलब छल की लड़की हौ? के। हम कतबो देख लेलियै, हमरा कोनो बियाह करबाक छै चूना लाल रे के बियाह मनसुखा, करबाक। एगो बात कहियौ? हाँ भाई। देखी, घर तोड़बेलियै हन, बुझलिही? हाँ। ईटा हम गिरेने छियै, 5-10 टला के गिरेलियै। हँ, से तोरे ईटा। कहलियै कि घर सबके तोड़बा के घर पहिले बना लै छियै। एक महीना में घर बनेबै, दोसर महीना में बियाह कइए लेबै। वाह, बुझै केहन छी, बढ़िया बियाह तऽ विचार बढ़िआँ बात छौ। कहले। हे, लेकिन ताहि दुआरे एगो काम में फंसल रहै छियै, चैन नहि जाइ छियै चौक पर कनि। नहि तऽ एगो बात सुन। की गाँव घरमे जाकऽ पता लगा ले, आ नहि तऽ अकलेल बकलेल कनिया भऽ गेलौ ने तऽ मारल जेबै, बुझलही कि ए नहि? फोटो में बड़ सुंदर है कान। फोटो में की जाय हो, जब फोटो- तक सामने फोटो नहीं तऽ खराब देखबा आदमी हाँ, नीक भऽ जाइ तो फोटो में तो कालो के गोरा कऽ दे है आ बूटो के लंबा गोरा कऽ दे है। अगल बगल से पता लगा ले जे, बुझलही, जे कनिया केहन छै, चारि स्वभाव केहन छै। तोरा जीवनक सवाल छौ ने। तू सोची पहिले दिमागमे, अपना मेमोरीमे सोची ने, हम सही कहै छियौ कि गलत कहै छियौ। से तऽ तू सही कहै छ। तैं बुझी ई बात तऽ तू सही फेर कह। बियाह भेलाके बाद कहूँ गड़बड़ा जेतौ, खराब कनिया पकड़ा जेतौ, तऽ जिंदगी भरि तू कपार पीटैत रहबै ने। ई बात तू सही कह। हाँ। जे बात है, तोरा बात में दम है। हाँ। हम जे तू कहबो सब अगर जिद करे छ तऽ हाँ। ठीक है, तू तऽ गाँव देखनिए छ। पक्का, हमरा तऽ चल। मालूम अछि। चल ना, ई तऽ एक बेर देख लै छियै हमहूँ। अरे अखिया नसीली में खाना बाटे, जब से देख ले बानी दिल दीवाना बाटे। अब रहे न बरुअती यारी में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में। तोहरा खिया नसीली में खाना बाटे, जब से देखले बानी दिल दीवाना बाटे। अब रहे न तरुअती यार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में। तोरा बिना हम नहीं रहबो। रे, हमहूँ तोरा बिना नहीं रहबो रे। अगर तू नहीं भेटबे तऽ हम जहर खा के मरि जायब, मूसा के दवाई। तू मूसा के दवाई तऽ हम सूरा के दवाई खा के मरि जायब। नहीं तऽ डबरा में कूद के हम मरि जायब, बुझले? हम तऽ हेतना में कूद के मरि जायब रे। ताहि दुआरे जल्दी से तू अपना बाबू माय से बात कर, हमरा विवाह शादी के बात के फाइनल कर। बाबू माय से की बात करबै? चल ना, भागि जाइ छी। कहिया भागबे? टाइम देबही तब ना। आय रे, काल्हि 15 तारीख के, काल्हि चल ना। एकरा से नम जाइ से काल्हि खिना? पहिले हाँ। एकरा माय के चल, देखबै। काल्हि खिना, एकरा चल। माय बड कहै छलै हमर बेटी दूध के धुअल है, दूध के धुअल। चलो रम्या। एहि आर के फेरी में नहीं रहै है। लाजो, आ देखी, बोल ना। अपना I love आँख के सामने में I love देखले you. सही में सही देख लेलियै, सही I होतै तऽ love you. आइ देख लेलियै तें ना, आ नहीं देखतियै तऽ नहीं जान की होइतै आई नहीं होइतै। लव you. चलो पहिले। कहाँ गेलू? मेहमान जा, आइ एनाही आबि गेलखिन हन। एनाही नहि एतै तऽ केना एतै? नमहान तऽ कहबे नहि करू अहाँ, नमहान कथी के? ई की बाजि रहल छथिन? जे दिना बियाह हेतै रहए तऽ ओहि दिना जात बारात के साथ जे छै से अयथिन रहए बैंड बाजा के साथ, आ ई की ओनाही चलि गेलखिन? की भेलनि हिनका? हाय, बैंड बाजा बारात के हाँ। साथे हम आओ, बैंड बाजा बारात के साथे आओ। हाय, अहाँ बड कहै चलिए हमर बेटी दूध के धुअल है, दूध के धुअल है। कान आइ अहाँ अपना बेटी के देखे तऽ कते केहन करतूत हाँ, है। गुलछड़िया उड़ाबै है। हाय, ई की बाजि रहल छथिन? सही सही बात में कहै रहल छी हम सब। हमार देखलहुँ हँ। आँख से देख अहाँ के लेलहुँ बेटी हँ। पहिले कतऽ गेल से पहिले बताउ। हमर बेटी जे छै से कतौ गेल होतै सहेली सबके अंगना में, एना जे बाजै छथिन। सहेली के जरे नहीं, सहेला के सहेला के जरे जरे गला मिल रहल है, गला गला गुलसला उड़ा रहल है। सुनथिन मेहमान, एना जे छै से आलतू फालतू नहि बोलथिन। आइ तक हमर बेटी जे छै से कोनो मर्दाबा केकरो साथ मुड़ी उठा के नहि ताकलक रे, एते हमर सो सज्जन सोशील बेटी छै। हाँ हाँ, ओ नैते कहै है सबके माय बाप हमर बाल बच्चा ओहन नहीं है, लेकिन बाल बच्चा के करतूत देखबै तब पता है। बैठथिन। नहीं बैठब। बैठबै हम चलू सब नहि। चलू, आइ देखा दै छी अहाँके अपन चलू। बेटी के करतूत। मेहमान गोस्सा पिता शांत करथिन। कोई ओहिना आगि लगेलकन हन आ चाय पान जे छै से चाय आर बनबै छियै, पी लेथिन आ चाय जाथिन। की पियतै? आगि की लगत हमरा? कोई आगि के लगत हमरा? हाय, आइ हम अपना आँखि से देखलू हन अहाँ बेटी के करतूत। कतऽ देखलखिन हन? नहि बाजै छियनि तऽ बुझै बड़ खराब छै। नहीं बाजै छियै तऽ बड़ खराब। तऽ चलू रे। की बाजबै अहाँ? अहाँ की बाजब? बाजै नहि देब अहाँके। बे देखियौ। देखा दियौ। हैया देखियौ, देखियौ बेटी के। हाँ, देखियौ, कहै छलै दूधक ई धुअल। गुलछड़िया उड़ाबै है। के छियै गे? मैं गे मैं एको दिन लाज शरम होइ छै गाय? की भेलो गाय? उठे गे, कल मुही तहिने। बड़ा अहाँ कहै छलै कि हमर बेटी सती सावित्री है, देखियौ शादी ई लगलो गुलछड़िया रहे तब आबै जे है। छै से लाज लिहाज न छै जे एना जे हमरा बेटी के साथ रहै छली। आँय रे बेशरम, अहाँ किया हमरा मारै छी? आँय, के अहाँके करबो बेटी से हम तोरा के? प्यार कऽ रहल छियनि, प्यार। प्यार करऽ लगै छै, तोहर दिमाग सठिया गेलौ? हमरा बेटी के देखी तऽ हम सारे रिश्ता जे छै से ताय भऽ गेल छलै, आ तब देखी हमर जमाय गेलै हन कहै लए। अरे ई रिश्ता जे है अहाँके कोठा कोठी के कन्हा पर जाए कोठी के हट। लेकिन अहाँ के बेटी से जे रिश्ता हम भनेने की छी कहली तू आय बाप के भाई के तू नाक टी कटा रहल छी पगड़ी जा नीचा माय। कर रहल छी तोरा लाज लिहाज नहीं होइ छौ बाप रे टोला मोहल्ला के लोग सुनते त की कहते कथी के लाज लाज गे प्यार के लिए ओकरा से तो कैसे ने बियाह करबै दोस्त ए, पूछी अब ने की होता है पूछियो ना अब पूछे छै रुक ना सासू जी अब कुछो नहीं हुए वाला है अरे यहाँ के बेटी से प्यार के चक्कर आय से नहीं चल रहे हैं जखन आठवां क्लास में यहाँ के बेटी पढ़ैत रहे कॉलेज में मतलब स्कूल में वह समय से प्यार मोहब्बत दोनों आदमी के चक्कर चल रहे हैं प्यार के मुंह छोड़ा दो हम तोरा हां लाज नहीं लिहाज होइ कहना, छौ नहीं अहाँके जब पता चल हमरा बेटी के शुरुए से प्यार चल रहल है तब अहाँ किया से रिश्ता तय केलू हमरा से मेहमान किया तय केलू मेहमान हमरा मेहमान नहीं कहू अब मेहमान अहाँ नहीं कहियो मेहमान नहीं पहले कहू आप बेटी से पूछियो कि केकरा से बियाह करते हूँ शुक्र मनाओ शादी से पहले हम ई बात देख लेलू क्या ना खोल के कहियो ना अगर केकरा जे से शादी करबै। भऽ जैते हमर हाँ तब तो हमरा ई ना मेहमान शादी हेतै हिनके से एक दुनू के जे छै से ए। प्यार के बुखार हम छोड़ा दै छथिन देखू मारियो नहीं मारियो नहीं मारियो नहीं अहाँ मारियो नहीं केना ने मारिए नहीं नहीं अपने से पूछू, अपने से देखियो जोर जबरदस्ती से ककरो शादी नहीं करा सके एकर कोई बुझलिए मेहमान सही बात है कहै छियै जोर जबरदस्त से शादी नहीं होई है ई करते यहाँ से शादी तऽ पूछ लियौ रे कर एक दूसर से तोरा दिल लाज मिलबाक लिहाज नहि चाही। छौ, आँय? दोसर कोई जे छै से नहि छोरी मग भेटल रहे प्यार कर तू लाज लिहाज होइ छौ करती जे हमरा बेटी के शादी लागल छलै आ सब दिन ठेकान पड़ि ये। गेलै आ तब तू जे छै से बाधा दऽ बस रहल कर छी ये जहिया से दुनू आदमी पढ़ाई लिखाई चालू केलियै तहिया से कनेक्शन चलि रहलै हन मोहब्बत के देख हैं? लियौ, देख मैथ लियौ। के कॉपी हिंदी के कॉपी अंग्रेजी के कॉपी ई सब कॉपी हमरे से लऽ लऽ कऽ डेक्सा मारि मारि कऽ लिखै छलै देख की लियौ बात छलै हटू तो आगे छोड़िया सही बात छै हाँ गे माय सही बात छै आगे तऽ हम जे पाइ दै छलियै नहीं दोस्त नहीं कहना नहीं कहना नहीं कहना ए दोस्त अपने नहीं से कहना पूछी नहीं कहना रे दोस्त हाँ रे शुक्र मना कि हम कुमारे में देख लेलिए ते ना हाँ सही बात अगर जे बियाह भ जैते हमरा घर से जे भागि जैते ई छौड़ा के लके हाँ, तो तब तो- तो हमर नाक कान कटि नाक जैते कान दुनू कटि जैतो मैं छड़ा नहीं हूँ इसका मैं बॉयफ्रेंड हुआ बॉयफ्रेंड दुनिया बॉयफ्रेंड है कुछ भी रहे पूछी अपने से पूछ गए तऽ तोरा जे हम पाइ दै छलियौ कॉपी किताब लए तऽ तू की करै छलही की करै छलै ओकरा संगे चल जाइ छलै सिनेमा देखै लेल सिनेमा देख देखै लए लियौ हाँ देख लियौ एहन अहाँ किया नहि ध्यान दै छलियै काटि कऽ हम राखि देबै तोरा हम तोड़ि दै छी बस नहीं बस करो मारियौ बस करो बस करो इसको नहीं आप मारियो। कुछ नहीं कर सकता है हाँ एगो बात पूछे दिया अरे प्यार किया कोई चोरी नहीं चुपके से यहाँ भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या हे भगवान। वो जब प्यार किया तो डरना क्या अब एहि प्यार के बीच में कोर्ट कचहरी थाना पुलिस पर पंचायती तक आबि जेतै तब तक हम फैसला नहीं मान सकै छियै देख सही बात है ना बिल्कुल सही हमरे बात। से यहाँ करबै ना देख लियो कते गहरा प्यार है कौन ई प्यार है कौन गहरा अगर एकरा से शादी कला तो हमरा की हैत नहीं हैत से नहीं जाए रुक जाओ पहले एकरा दुनू से पूछे दिया की राय विचार ले हाँ जोर जबरदस्ती खरियार के पूछ लिया अखने फैसला भऽ जेतै सुनू की कहै छियै एगो बात पूछू कथी कहलू अहाँ ककरा से बियाह करबै बियाह हम जब भी करबै तऽ एकरे से करबै बुझि गेलियै अरे अहाँ केकरा से करबै हम एकरे से करबै लाजो से आ लाजो करतै ढोरबा से हाँ हाँ ई कॉपी में लिखा गेल है नाम दुनू आदमी के। दोस्त चल चल दोस्त बरियाती बरियाती की बराती लेबै बराती कथी जेबै रे? हाँ जब बियाहे नहीं हेतै तऽ बराती कथी के ठीक छै जब अहाँ दुनू राजी छी तऽ करू बियाह ओकरे से करू जकरे से प्रेम मेहमान- केलू ओकरे से करू बियाह। मेहमान रुकि जाओ हम समझाबै छियै ने बेटी के नहीं बस बस रह दियौ चल चल चलू चल देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आँय अरे हमरा साथे कते बड़का धोखा भेलै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी अहाँ सब जे विवाह करै छी तऽ लड़की सबके खानदान देख लिअ घर दुआरि देख लिअ आ दोसर बात ओकर चालि चलन से देख लेब नहि तऽ हमरे जकाँ फँसि जायब अहूँ सब देखलियै लड़कीके दिल कतहु आओर मिलल है कन आ विवाह हम जबरदस्ती करै लए जाइ छलियै देखलियै केहन भेलै ओहन नहि होबक चाही